लागै नैया, दिल लागै नैया, मन लागै नैया, दिल लागै नैया। छोटे उम्र में भेल शादी, कनिया के बड़ा याद अबैया। छोटे उम्र में भेल अरे। शादी, कनिया के बड़ा याद अबैया। बड़ा याद आबे हो कनिया के ने तोरा? अहाँ दोस्त, बड़ा याद आबि रहल हो हमरा कनिया के। मन तऽ तेहन व्याकुल भेल है कि मन करैया अखनते जाके मिल ली। अहाँ ए हमरो तू एना मन चका दै छी। ए साला नहीं तन तो हम अपना बहू के बारे में कहै छियै भाई, तोरा बहू के बारे में नहीं। अरे की कहियौ दोस्त? हाँ, बोल ने दोस्त। हमरा कनिया के कम छै एज, आ हमर ससुर कहलकै किछु दिन करू नमहान परहेज। आ ई कोन बात कहलकै? हाँ, छोटे उम्र में शादी भऽ गेलै। अब की कहै छै, कनिया नंग हम जा नहि सकै छियै। हमर ससुर कहलकै जब तक हमर बेटी जुआन नहि भऽ जायत तब तक नमहान अहाँ आबि नहि सकै छी हमरा बेटी लग। अरे दोस्त, तू तऽ जुआन भए गेलै, आब तऽ भौजियो जुआने ने भए गेलै तो। नहीं यार। हाँ? अरे हमर ने उम्र पुरि गेल है। लेकिन हमर कनिया के उम्र अखन तक नहीं पूरल है, बच्चे है बुझली। छोटे छिनमे बियाह भऽ गेलै, ओकर उम्र पुरलै नहि। आब कहै कन अलग अलग रहै ला दुनू स्या बहू हैं? के। इएह ले बाबूजी, बियाह केली तू अलगे अलग ले चार, तोरा पहिले देख के ने बियाह करे के चाही रे। उएह तऽ बात है दोसरो, की कहियौ, मन नहि मानैया। अरे बियाह केलियै इएह दुआरे। अरे भाई बाप तू रे। एना ने काने छै, हमरो याद आबि जाय। दोस्त, की बतैयौ अपन दिल के बात। अरे बियाह केलहुँ, कहलहुँ कि श्याम बहू एक ठाम रहब। आइ देखी दोसर के देखै छियै, दोसर छड़ा सबके अपन अपन बहु नंग घुसियाल रहै। हमरो मन होइया घुसियाल रहितो बहु नंग, लेकिन हमर ससुरे कहै कन कि हमर बेटीके या कम एज नेमान करू किछु दिन परहेज। आँय, अब केना हमरा मन नहि मानैत रहैया, केना परहेज करियै, तू यहाँ कह तऽ दोस्त। दोस्त, हमरो अपने ने बर्दाश्त होइ छै। हम अपनो बाबू कहै छियै बियाह करि दे हमरा, चुनालाल दोस्त के बियाह भए गेलै से हमर बाबू नहि माने है। दोस्त, एना कर ना। तू घर चलि जो, हमर बाबू सब पूछतौ ना। हम किया घर जेबो रे? सुन ना। हमर बाबू सब जे पूछतौ से कतऽ गेलै चूनालाल, तू देखलही तऽ कहिए कि से ब्लॉक चलि गेलै। हम कनि जाइ छी एम्हरे से एम्हरे सासुर अपना कनिया से। ससुर मिले जाई? हाँ। अरे तोर ससुर मिले देतौ तब ने। अरे मिले देतै दोस्त के है नहीं बात मुझे बुझै छी। अरे ससुर के हम बुझै देबै तकर बाद ने नहीं मिले देतै। आँय, बुझिए नहीं देबै, चोरा के हम मिले ला जेबै। हाँ, चोरा के फोन करैत रही है। चल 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 चल। ए तोरा हम अपन दोस्त माने छियो। अच्छा दोस्त। अब कुछ दिक्कत नहीं है। हमर बाबू में पूछतौ तऽ कहि दिअ कि कहि दो ब्लॉक है, ब्लॉक में चलि गेलै। हाँ, काज है कहि दो कल। चाची के। ठीक है दोस्त, बढ़िया चाहिए। आबे तऽ बढ़िया मौका एलै, जाइ छी अपना बहू से बढ़िया जकाँ मिलब। आँय, लेकिन एकेटा हेतन ससुरके डर होइत रहैया। ससुर एहन खरू छै जे हमरा मिलै नहि दैया। आँय, ताहि दुआरे जाइ छियै आ चोरा के मिलबै बढ़िया जकाँ बहू से। सुतेला संगवा खटिया पर सेजिया सजाई के, सैया जी सैया जी सैया जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के। कनियो बेचन ना झाक न होइया, अकरो बसाबै छै। तोर बेटा मन लागै छै करे में डांस। बाबू रील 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 बनबैया, छौड़ा बता दस साल के पर पड़ैया रील बनबैया। इहो कनिया या ने से सब की बसाबल के ओकरो अपनो बसल या को बसल। बाबूजी, हम तऽ रील्स बनबै छलियै यौ। तऽ ई बना के की होइ छै? स्टेज पर हम डांस छियै से कूदै छै स्टेज पर। बाबूजी, बाप ई रे बाप। मोबाइल कथी लए? अखन कोन टाइम छै? अगर दुपहर छै तऽ सुतै के टाइम छै तऽ रील बनबै के टाइम छै? कनि ओबै के से नहि रहल। पाहुनो फोन केने छलौ? नहि। ओकरा मना कऽ दिहे परहेज करै लए। एक बेर खाली फोन केलकै छै। तऽ क्या गप केलही? मना केलही ने? हाँ, मना कऽ देली। जाके जो सुत गो घरमे। ठीक। चलो, सब चलो। जाके हरदम मना के रील बनबै जा, रील बनबै जा। एको रति ने संस्कार छै, नीक बात नहि सिखेतै आ जैसे बिगड़तै से बात सब सिखेतै। हरदम नीक बात सब सिखबै तब ने कनि ज्ञान वाला गप सब हेतै। रील बनबै लए आबै जा, रील बनबै लए। आराम नहि करत कनि देर। बाप रे बाप, गेली कनियो देर कनि सुन होइ छै तऽ तुरते छमकऽ लगल अपन। की करत से नहि कहि, कोनो अथी नहि यऽ एकरा पर। रौद तऽ लोकके एनाहिते जान मारै छै, तब रौदमे लीर बनबैए। तोरी बहिन, अपनो सासुर लोक एते चोरा के आँय आ से हम गमछा मुँह पर धऽ लेने छी कि लोक कोइ चिन्है नहि आ चोरा के जाइ छी अपना बहू से मिलै लए। एहि दुआरे कि हमर सार ससुरबा जे है एक नंबर के खड़ूस है। आँय, ओ देख ले तऽ हमरा भाई फेर ठोटिया के भगा देत। अरे तोरी में ई सार के देखा ससुरबा के, आँय, फोप काटि रहल यऽ, फोप काटि रहल यऽ, ई चैन के नींद घीच रहल यऽ आ हमरा नींद हराम भेल है। एको रत्ती माया दरी नहीं। हमर बहू कतऽ है कन से नहीं कही। आँय, एहि घरमे है कि ओहि घरमे है कोनो पता नहीं चलै है। ओहि घरमे नहि हेतै, इएह घरमे हेतै, देखै छी। तोरी फोफिया जे रहल यऽ, ठोकलियै तऽ एको रत्ती सुनलै कुछ नहि सुनलै। तोरी बहिनी पहिला मर्दाबा छी कि अपना बहू से मिलै लए एलहुँ चोरा के। आँय, अपन बहू से। हमर बहू केम्हर है, कहाँ है? बुझाइ दै है कनि, एतै है हमर बहू। सुतै है, पड़ि रहै छी कनि काल एतै, बहू नीक रहतै। जो भाइ, एते नमगर पोरगर तऽ पैर हाथ नहि छलै। आँय, ई तऽ मोटकी मौगी जकाँ लागि रहल छै। एते मोटा जेतै हमर बहू? हमर बहू तऽ छोट छिन छलै ने। आँय, आखिर कमल तरमे है तऽ है के? देखै दे तऽ पहिले। ओ भाइ, जो जो तोरी बहिन गे, बुझाक बुझाक सरोजनीये के हम पजिया के सुति रहलियै। आँय, हमरा हटै दे। सरोजनी के किया पजिया के सुतबै? अपना बहू के नहि पजिया के सुताउ। आँय, हमर बहू केम्हर है से नहि कही, केम्हर है? या हमर बहू अतै, लेकिन अतऽ मिलबै तऽ अतऽ सरोजनी है, बाहरमे ससुर है। आँय, फेर हमरा दुर्छी दुर्छी कऽ के ठोटिया के भगा देत अगर बुझि जेतै तऽ। एहिसँ बढ़िआँ एकरा एतऽसँ उठाके आ बाहर कहै छी चलै लए, ओतहि बढ़िआँ जकाँ मिलबै, नीक रहतै। लेकिन कोना उठेलियै? बुझा एना करै छी, पएरमे गुदगुदी लगबै छियै, अपने उठतै। आ उठतै तखन तऽ कहबै चलू कनि एम्हर मिलै छी। 1 2 3 4, रे भाइ, 4 गो प्यार है तोरी बहिनी। एहि 4 गो प्यारमे से कोन हमर बहूके है से नहि कही। आँय, बुझा एना करै छी, इएह हेतै हमर बहूके प्यार। आँय, आँय, अरे तोरी बहिनी, बुझा हम अपना बहूके गुदगुदी लगा रहल छियै तऽ सरोजनी उठि रहल है। हमरा बुझाइए ई सरोजनीके प्यार है। आँय, ई ककर है? तोरी बहिनी, इहो सरोजनीके है। ओ ई हेतै हमरा बहूके, किया तऽ ई है छोटकी प्यार। आँय, बुझब तखन से दिमागे नहि हमर काज करै छलै। यही उठू ना, कथी नहि लिअ पाउ? हम एलहुँ हन अहाँसँ मिलै लए। मिलै लए? हाँ। बाप रे बाप, जे देखते तऽ मारियो देतै। फोप काटैया अहाँके बाप, बुझलहुँ? कहलहुँ कि हँ, कनि बाहर चलू ने, मिलै छी अपना दुनू गोटा। बाहर कथी करे जेबै? आउ ने। बाहरमे की पकड़तै कहै छी? बाबू तऽ नहि मारतै? उतरू ने, पहिले उतरू ने। कहू ने की बात छै, हमरा ही पता ने। आउ आउ आउ। बुझता कोरामे उठा लै छी, आउ। बाबू ने कथी भेलै? बुझी बाबूजी छै लगमे, कपड़ा। कहलहुँ कि अहाँ बिना हमरा एको रत्ती मोन नहि लागै छल अपना घर पर। की कहै छी, बड़ा याद आबै छलहुँ अहाँ, ताहि दुआरे एलहुँ अहाँसँ मिलै लए। तऽ अहाँ हमरा कहै छियै से अहाँ हमरा मोन लगैए अहाँ बेगर। आब की करू, बाबू छै, भौजी छै, ई सब हमरा सबके बन्द कऽ के रखले छै। तऽ ताहि दुआरे नहि कहै छी, एतऽ भौजाइ यऽ, बाहरमे बाप यऽ, एहिसँ बढ़िआँ चलू ने बाहरमे भेँट करै छी। चलू बाहरमे कतऽ अहाँ जेबै भेँट कनि करऽ? गप करब हम अहाँसँ। कोइ देख लेतै तऽ बाबूके कहि देतै तऽ मंगनीमे हल्ला। कोइ नहि देखतै, चलू ने, चलू चलू गाछी तरफ। ठीक छै से चलू चलू, आउ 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 आउ। रुक जाओ ना, भौजी सुतल छी। बुढ़बो या मार सुतल। आउ आउ। सुनो भैया। हाँ हाँ, ये की भेलै रे मनसुखा? बाप रे की बाप, बात? की भेलै? गजब भऽ गेलै। गजब भऽ गेलै? तोर कथी खेत गजब भऽ गेलै रे? तोर खेत नहि छौ एतबा भुस्सा रखने छौ बांधि के भांगा? हाँ, ओ तऽ ट्रैक्टर से जे 15-20 गो बोरा भंगा खसबेलियै ने भुस्सा के। ओते पर देखलियै हन, एगो छोटकी बच्चा छौरी है, एगो छोटका छौरा है, आ दुनू किदुन किदुन करै छलै। हम भोज खा के आबै छलियै ने। छाड़ा छौरी? हाँ, वएह भुस्सा के धांगने ह, आ ओतऽ बैठ के हंसी मजाक की करे है भगवान जाने। देखलियै हन, हमरा देख के तऽ शरम लागि गेल। अरे बा। कनिये टा के बाल बच्चा सब है कन। बुझा बुझा, आँय, केकर धिया पुता है रे? हमहूँ ओकरा देखलियै हमरे हन भुस्सा ढंग लग से। देखल छलै का? हाँ, चल चल। चल धक्का, केहन जुग जमाना आबि गेलै आँय। ओ हमरा जे भूसा के भांगा लग जाकऽ कतऽ है रे? चल ने, आके दिखाबै छियै। हियाँ पर अहाँ किया लऽ के एलहुँ? आदमी सब जे देखतै तऽ की सोचतै? हमरा कोनो परवाह नहि चलत। अरे कुछो सोचे सोचे दियौ, आइए एगो श्याम बहु मिलतै तऽ की लोक सबके देह जरतै? आँय आँय कहू तऽ, अहाँ हमर बहु छी, हम अहाँके सैं छी, तऽ लोक सब हमरा के की कहतियै? आँय कहे वाला कहतै ना। देखियौ, देखियौ कते दिन भऽ गेलै अपना दुनू गोटाके शादीके, आ ओहि दिनसँ दुनू गोटा अलग अलग छियै। हमरा तऽ मन होइत रहैया गौना कना कराके अपने गाँव लऽ चलितहुँ। तऽ ओ तऽ बुझलियै। देखियौ, काम हमर एक छै, आ तऽ अहाँ परहेज तऽ करबै कम से कम। नहि हेतै ने परहेज? आँय, इएह परहेज करे दुआरे। अरे देखा देखा, केतनी के बाल बच्चा छै देखा। ई दुनू छा छौरी के जे बुझाय हमरा भूसा के भंगा देख। कहलहुँ हाँ। एगो चुम्मा देबै? अब आदमी सब एगो की चुम्मा दिया ना। देखतै आदमी सब? चुम्मा मांगै छी? आँय, के चुम्मा मांगै छी? के के के? देखू। केकर धिया पुता छ तू? अरे देखियौ, हम आँय? धिया पुता नहि के छी। छोरी के कहते तू? के के छ? बाप रे बाप, के छोड़िए भाई? देखियौ, हम धिया बाबा बाबू बाबू देखै, देखियौ, पर हम के छ तू? कुटुम छी, हम कुटुम छी, हम कुटुम छी। कुटुम छी? हाँ, हम कुटुम छी। बुझा है का छाड़ा छौरी। आँय, कोई ई कुकुर झूठ छी। बोले, झूठ बोले। रस्सी रोके आबै छै का उल्टा बन बांध जल्दी के। लऽ के आ, जल्दी लऽ के आ। नहि, एना नहि कहा ने तू सब। अरे, ये हमरा भूसा के भंगा देखा चलो का। अरे ये हमारा अपन आदमी है, अपन आदमी है। अपन आदमी? हाँ, अपन आदमी है। देखियौ, हम कुटुम छी, हमरा छोड़ दिया। ओ। चलू। जखने जे लबड़ा पकड़ा है ना, देखियौ, देखियौ। तो नहीं तो सात झाड़ मुते हे लगे। भाई साहब, हे जब कुटुम छी तऽ फलामा छी चिनामा देखियौ छी। देखियौ भाई साहब, हे कम से कम मजबूरी बुझियौ, अहाँ छोड़ दिया हमरा। कथी मजबूरी बुझी? बड़ा कथी? मजबूरी है, हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया, नहीं तऽ काने अखनी लग। अहाँ दुनू के उमर नहीं भेल हन आँय, आ अखने से रंग रलिया मना रहलियै हन। देखियौ, हम काने लगब, हम काने लगब बाबू। काने लगा आँय, काने लगा? बाप में संस्कार है एगो तो नुआ। देख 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 देख। भैया ला रो भैया, रस्सी ला, दुनू के बांधा। देखू। बांधा, गार्जियन के ए भैया, ए ए फोन भैया कर। गोर लगे चाहिए, गोर लगे चा भैया। गोर हमरा छोड़ लागे दे। के जरूरत नहीं है। हमरा छोड़ दे, हम चल जाइ छी, अहाँ नहीं रहब। तू हम तो के छा, केकर बेटा छा? ठीक से परिचय दे। अरे हम इएह गाँव के कुटुम छी। कुटुम? हाँ। हम तो नहीं देख रही अहाँ के गाँव के कुटुम से। ऐ कतऽ चलली? उधर का कतऽ? उधर का चलली? कतऽ? देखू, हमरा छोड़ दिया, हे छोड़ दिया। हम कहै छी ने, हम सबूत अहाँके कहबै तऽ हम कुटुम है? कथी के सबूत छिया? कथी के प्रूफ अहाँके हम करबा देब। आँय? आँय? बुझता मुश्किल से 12 वर्ष एकर भेल होतै। हमरा तऽ वएह ओकरा बुझाइ जे नाबालिग दस छै दुनू। अरे हमर उमर पूरा है, हमरा है। कुछ नहीं देखे छै जुआ एकर उमर का है? ई तऽ नाबालिग है कन, ई बालिग का है? मनसुखा ठीक है, मोछ लंबा लंबा है रे। हाँ ओ जुआ भैया, एकर मोछ तऽ है, ई तऽ नाबालिग है। हां ई बात गलत है ई चलू ये चलू। कहाँ चल, चलू। कहाँ चल, कहाँ चल? अरे हम घर जाइ छी। घर मारबै एक थापड़ के उठा के बजा दिया तोरे। बाबू, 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 हे देखियो घर हे देखियो जमीन छियै गाँव के। ई सब जे है झूठ बोलो। मारी जे पटबै छै का आँय? अथी गार्जियन के फोन लगा। आ, गाँव- गाँव मोबाइल हौ, करै छी। मोबाइल हौ। देखियो मोबाइल हौ। एहिमे गार्जियन के नहि बजैयो, हमरा गार्जियन अरे से बड बा, डर झूठ होइए। बोले है। एना नहीं बात सुधारतै। देखियो। पहिले बाने का चौका अरे चल का देखिए बाबू हौ छोड़ दे हमरा। एने गई ये गार्जियन है। ये हम एहि गाँव के जमिया छियै हे सरकार ये नंबर बोल। भाईजी जमेरा छै कुटुम नंबर रा भाई, नंबर बोलो। भाईजी हे गोर लागै छै भाईजी भाईजी यौ आ बहिनजी, नंबर बोल। भाई जी ये कनि कहियौ ना अहाँके तऽ बाबूके हम एहि दुआरे नहि हम बजबै लए चाहै छियै किएकि बुझि जेतै तऽ फेर ओ बुढ़बा उड़ियाटत हमरा, ताहिके चलते ना। छोड़ दे ना, नहीं ए, बात। चुप ले, चुप कर। देखियो भाई ए, भाई नंबर बोल, नंबर हमरा बोल। छोड़ दिया ना भाई। के है ससुर, के है बाप, के हो का दे, नंबर बोल। देखियो नंबर बोल। ले लो तो पहले गाछ में, गाछ में। हाँ, लो चल, कहाँ बोल भाई? गाछ में। देखियो भाईजी, भाईजी, भाईजी हमरा छोड़ दिया ना भाईजी यो। भाई है, बहिन जी नहीं। भाई हम कहै छी यो ना, छोड़ी के पकड़ना नहीं, छोड़ी भाग जेतै। हमर ई सासुर है यो। ए भाई भाग पकड़ के। यो हमर सासुर है। सासुर रहे चाहे कुछो रहे। हमर ससुर के नाम छै झूना लाल, बुझलियै भाईजी? भाग जल्दी। कहलहुँ हमर ससुर के नाम छै झूना लाल यो। एकरा बान्ह दे। झूना लाल रहो बच्चा। हाँ, झूना लाल। झूना लाल के बेटी। झूना लाल काका के यहाँ दमाद भेलियै। जमा भेलियै, हाँ जमा भेलियै। हाँ? फोन से बोला, फोन करके बोलाओ जल्दी। बोला। ठीक है, फोन करै छी। फोन करू ना। फोन करियौ। ला साला। एकरो बनबै। के छ तू सब? ए भगवान, कहाँ आबि के फँसि गेलहुँ? केहन केहन लोक सब है। आँय? हाँ, फोन उठेलकै। हेलो हेलो, बाबूजी। की भेल? हम इनकर मेहमान बजै छै चूनापुर वाला। आय? अहाँ कहलियन कि इनके गांव में छै खेलरा गाछी में हमरा लोग सब पकड़ के बांधि देलक, कनि आबू ना। पुलिस के ई की बात भेल यौ? आबत ना तकर बाद सबटा बात बतबै छियै। इनकर गांव के कोई नहि सुनै छै हमर बात। ठीक छै, हम आबि रहल छी। ठीक छै। हम चिन्हबे नहि करै छियै, सुनब कोना से हम? आबै हमर ससुर तकर यहाँ बाद। कुटुम रहे छै कुछो रहियौ, लेकिन you कोन छिछा बिछा आँय जे यहाँ गाँव घर में बौआ ढौआ का कतौ घुसि जाइयौ का? आँय? देखियौ हम अपना कनिया से मिलै लए आयल छलियै। हाँ, अहाँके तऽ बात किया कनिया नहि से बुझै मिल छियै? गेलै, घर है ना, घर में रहै ई छी खेती ना, में कोना कि बाहर में? हाँ, बाहर बात में। बात ई है सरकार, देखियौ बाहर में मिले है छाड़ा छौरी प्रेमी प्रेम का। देखियौ, हाँ, हम सबटा जे बात कहि दूसरा दै से प्यार मोहब्बत केलक। देखियौ आकि सरकार। घर वाला घर वाली मिलतै। एक बात कान खोल के सुनि लियौ, हमरा कनिया के कम छै एज आ हमरा ससुर जी कहलकै करू किछु दिन परहेज हमरा। हाँ। बुझलियै? कम कमे उम्र में हमरा कनिया के बियाह भऽ गेलै हमरा साथे। हाँ। ताहि के चलते हमरा दुनू गोटा के अलग अलग केने छै, एक जगह नहि रहै दै एकर। तऽ हमर कनिया रहै नैहरे में। हाँ, हाँ। आ हम रहै छी अपना गाँव में, बुझलियै? उएह दुआरे मिलै लए एलियै। ककरा बचै की करे के कमा हिम्मत चले से नहि कहे। एकरा सब के जते बुझा रहल छै हमरा रे नमहनमा सब के एते हिम्मत भरे तू किछु कर। तऽ केना बान्हि देलकै हनका, हुनका से कहते हिम्मत? तू भाई अरे तोरे थोड़े। बाबूजी, बाबूजी की बचा। भाई की देखी तऽ, देखी तऽ। ए देखी खोले ना एकरा। अय्या, अहाँ सब किया कथी हम बान्हलियै? खोलि दू? कथी पहिले खोलू पहिले, नहि तऽ बड़का बात भऽ जायत अहाँके। अहाँ के चलि जाइ छी पहिले बाजू चला के दमाद नहि तऽ गाय फाड़ि देब अहाँके। कोन बच्चा सकैया सरकार हमरा बात ना कहै कथी के कहियौ? आँय? ए झुना काका, एकरा बाजै के की होइ छै? झुना भैया, झुना भैया। हाँ। झुना काका, तोरे दमा छ? हाँ। हम तऽ चिन्हबो नहि करै छियै, ई तोरे लड़की हँ? आ कहिया शादी बियाह कऽ देलक हो ई लड़की? हम चिन्हबो नहि केलियै हो। की कहियौ बौआ, समय केहन खराब छै। सही बात है। एहि सब दुआरे हम कम उम्र में शादी एकरा कऽ देने छलियै। ओ अहाँ ताहि कहियो दुआरे? बजब नहि मुँह। हाँ। ताहि दुआरे अहाँ नहि के छलियै पहचानलियै। घरे तऽ अहाँ हियाँ केना चलि एलियै? की बताबू, केना नहि आउ? आय एक दिन दिन काटि लेबै, दू दिन काटि लेबै दिन, तीन दिन काटि लेबै दिन, आ एते एते दिन जे कनिया रहतै अपना ओतऽ नैहरामे बैसल तऽ हमरा मन लगतै? बियाह कऽ के कोन फायदा आय कहू ना, जब बहू के सुखे नहि मिलत हम बियाह किया केलहुँ? एहि लए ने कहने रही कम छै ये जे नेमहान कनका करियौ परहेज। अहाँके मना केने छी ने कि नहि केने छी? मना केने छी। है तऽ केने कथी ये कम उम्र में बेटी के बियाह किया केलियै? हाँ, किया नहि छल उम्र तऽ समय गेल हम केलियै समय झुना चलि काका, नेमहान सही कहलकै, जब अहाँके बच्चा के कम उम्र में उम्र छला तऽ अहाँके विवाह नहि करबाक चाही। अच्छा बियाह केलियै तऽ कोई भी लड़का से हाथ धरा दिले तो लड़का बर्दाश्त करता है आज के समय में? कहियो तऽ। रे बियाह शादी तऽ भऽ गेलै। हाँ। अब ओहि बात के जते तीरबी ओ बात अब तीरे वाला नहीं है, बुझली कि नहीं बुझली? लेकिन नेमहानो के बुझे के समझे के हाँ चाही। नेमहान, मगर अहाँ के बुझे समझे के जे चाही। जे कम बात उम्र में है। बियाह शादी हमर भऽ गेल तऽ मना केलक लोक सब तऽ मना भऽ जाय के चाही। देखियौ आइए चुनमुनिया, अहाँ तऽ हमरा जरे दुपहरवा में सुते गेलियै तऽ कखनो उठि कऽ चलि एली गाछी में आइए। भौजी उ बात नहि भेलै, अपना सब जे सुतल छलियै ने। हाँ। तऽ ई पैर घिच घिच के घिच घिच के हमरा उठेलकै, बुझलियै? तऽ उठलियै हमे तऽ हमरा तऽ डर हो गेल, लेकिन उठेलकै तऽ कहलकै कि जे एम्हर सुनू सुनू। तऽ हम कहलियै की बोलू ने। तऽ चलू हम बाहर मिलब। हम कहलियै देखियौ बाहर जे जेबै तऽ बाबू छै भौजी छै की कहतै हमरा, आ बाहरमे कतऽ जेबै? तऽ गाछीमे चलू। हम कहलियै गाछीमे जेबै तऽ लोक गलते ने सोचतै। तऽ अहाँ हमरा कहितियै ने एको बेर जहन सब जाइ छी गाछीमे तऽ हम घर में से निकलि जैती। डर से। देखियौ हम एहि दुआरे गाछी लऽ के एलियै, इएह ससुर जी के चलते एलियै गाछी में लऽ के, किया तऽ जाहि बेर आबै छलहुँ ताहि बेर हुरियाइत के हमरा भगा दै छल। तऽ केना ने भगायब हम? भगायत ना है। हाँ, ई कते खराब काम अहाँ केलियै। नेमान अहों के बुझे के चाही। देखियौ कम उम्र में अगर पति पत्नी एक साथ रहबै सही तो बात। ओहिमे जच्चा बच्चा के दुनू के नुकसान होइ है, डॉक्टर ई बात कहैत रहै है, बुझलियै? और कनियो ताहि के शरीर दुआरे खराब अहाँके भऽ मना जायत। केलक जे कम उहे नेमान अहाँके जे की कहलकै? कम है ये जे कनका नेमहान जी करियो परहेज। परहेज ताहि दुआरे कहलक, तऽ अहाँके परहेज करबाक चाही ना। आँय अरे भागल जाय है, फिर तऽ कते अहाँके दिन कनिया बर्दाश्त होइत करियै, कते दिन? आइ ने काल्हि उमर पुरते तक जगह रहबे करती, लेकिन ऐसे आब पहिले बाबूजी, चाहे छै कि देरी के इएह मत कहथिन खाइ। कते दिन हम आब नहि एबै अपना कनिया लग। से तऽ बुझै छियै, तबो तऽ अरे बर्दाश्त करऽ कम से पड़ै कम छै कि नहि करऽ? 18 पूरे दियौ आँय? तब 19 में लऽ जाउ, 21 बात भऽ जेतै तब। लगभग अभी कते भऽ गेलै अहाँके बचिया के? बाबूजी अब इएह कहथिन हम आब कते दिन बर्दाश्त करियै? आइ एते दिन तऽ बर्दाश्त करबे केलियै, सुनू आब ने हमरा माँ। बुते नहि हैत बर्दाश्त। भैया आओर ने किछु माँ, महीना कथी कऽ लिअ कहै छी? बर्दाश्त। आँय। अब 17.5 साल तऽ पुरिये गेलै। हाँ। अब 6 महीना आरो बाकी है, बुझलियै? 6 महीना? हाँ। 6 महीना के बाद हम अपना बहू के लऽ 6 जा महीना सकै के बाद 18 साल के हो जेतै तऽ अहाँ ले जा सकलियै अपना घरे। हाँ हाँ ने हाँ, 6 महीना बर्दाश्त करू, 6 महीना बर्दाश्त करू। जो एते दिन बर्दाश्त करू, 6 महीना और सही। हाँ हाँ ठीक छै। नहि जब तऽ- ई सब कहै छथिन तऽ हम 6 महीना और बर्दाश्त कऽ लेबै, कऽ लेबै, लेकिन 6 महीना के बाद हम लऽ जायब अपना बहू के। हाँ हाँ हमरा हे तऽ 6 दिन फालतू हमहूँ नहि रखब 10 घरे। आदमी भल कहाँ तखने भल कहाँ है, लेकिन अपने मने काबिल बनबै तऽ अहाँके नुकसान न होत। आँय ठीक है, तऽ हमरा गमछा दऽ दिअ, हम चलै छी। ठीक है, चलै छी झुनाला जी। लेकिन ई लऽ सब जाउ। मारलक ही। लऽ जाओ अपन बेटी दामाद के। अहाँ सब हमरा मारलू, बहुत खराब बात कऽ नहीं देलहुँ। पहचानलो, नहीं पहचानलो, जाओ ई ये तऽ देख लो। अनजाने सुनजान में अहाँके मारि तऽ बैठल। होइते छै धोखा से। गोर लगा। खैर जे भेलै से भेलै, माफ करब, माफ करब। ये चल मन सुखा चल। ये कथी भेलै? ये करै छै केना बाबू सब छै यहाँ पर भौजी आर। कहलहुँ हाँ हम जा रहल छी। हाँ, ठीक छै, जाउ। फोन करैत रहब। ठीक। बुझलहुँ? हाँ। आ ये कथी बस जाइ छी तऽ जाउ ने अहाँ नेमहान। जाइ छी, अहाँ सब जाउ ने। चलू रे, चलू। बड़ी बहिन बहुओ से नहि बतियाइ देलक आइ बुझल तऽ। अरे बुझलियै एक जगह नहि रहि सकै छियै श्याम बहू, लेकिन बातो विचार से चलि गेलियै आँय। अब अहाँ सब कहियौ सब्सक्राइबर बाबू, कहियौ कम उम्रमे हमरा कनियाके हमरा साथे बियाह भऽ गेलै, आब ओहिके लागि के दुनू श्याम बहूके दूरी बनल रहै छै हर हमेशा आँय। आब जब तक उमर नहि हेतै तब तक जा नहि सकै छियै एकठाम आँय। आ मिलियो लए एलियै तऽ देखियौ गाँव घरके लोक सब गलते सोचि लेलकै आ मारियो बैठल गाछमे टाँगि देने छल। अहाँ सब कहियौ, लेकिन एहिमे गलती हमरे छलै, गलती हमरे छलै यौ। कम रहए कनियाके एज तऽ किछु दिन करू अहाँ परहेज आँय, आ से नहि परहेज केलियै आ से देखियौ छरपटायल एलियै आ बेजतियो भऽ गेलहुँ सासुरमे आबिके आ कोनो सफलो नहि भेल आँय। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर अहूँ सबके कम उमरमे शादी विवाह होइए तऽ पति पत्नी अपन अलग अलग रहू। अरे पत्नी या नैहरमे तऽ यहाँ अपने गाँवमे रहू, दूरी बनाके खाली रहब। आ एक जगह रहलासँ की होइ कन शारीरिक कमजोरी से भऽ जाइ छै, तरह तरहके बीमारी से आबि जाइ छै। ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन गलती हम करै छलहुँ, बहुसँ मिलै लए दौड़ दौड़के चलि आबै छलियै।